हेलो। साला ई टावरो जे छै ने, कतौ नहि पकड़े, नहि नीचा मे, नहि ऊपर मे छै। हेलो, हेलो, आब अबै छौ आवाज? ए, तोरा चक्कर मे रहै छै, हमरा पेड़ पर चढ़ऽ पड़ैया तहने ने ठीक से टावर पकड़ै छै। तू जे छै जे एको बेर दै नहि छै। तऽ तोरा जाके हमर सोच खराब नहीं है। टाइम के बात के लियो, एक ओहि दिन के बाद एको दिन तू एलिहे हमरा से बतिया? तऽ तोरा पास टाइम के रह? तोरा खाली बाबू लेल टाइम रहतौ, माय लेल, घर पर आओर कोनो काम, दोस्त कहतौ तहन टाइम रहतौ दरभंगा चलऽ लेल। आ ओना हमरा से 5 मिनट आबि कऽ तोरा बतिया लेल टाइम नहि रहतौ। हे, चुप गे, खाली एकदम बकचोदी करी। कथी तू केलही? बस एके दिन ने, ओहिके बाद कहिया केला? हमरा हमरा सबके नहि होइ छै मन से। की कहियो, फेर किछु कहि देबो तऽ फेर मुँह भऽ जेतौ। नहि किछु कहै छियै तऽ बेसी माथ पर नहि चढ़ल कर। जतऽ छौ ओते, जतऽ छौ ओते रह। दूर, तोरा लगे बतिया के मोन नहि छौ, राख। ए, रे बानर रे। ए, एक एक सेकंड रुक, करै छी तऽ। रे बानर। की चल भेलै? ना घर, मम्मी बजबै छौ। जो। खाना बनि गेल छौ। हँ, चल अबै। पगला जैसा ऊपर चढ़ गया। नीचे चल, नीचे चल। चल ना, अबै छी। चल ना रे तू सा, चल। हँ, चल ना, अबै छी। बुझे कहलियो एक बार चलऽ लेल तऽ सुनाइ नहि दै छौ। बानर जेना ऊपर टंग के बात करे छी, चल। हँ, भाय छलै, ओ खाना खाय लेल बजबै छलै। हँ तऽ राख, कनि काल के बात तोरा करै छियौ, अबै छै तऽ खा कऽ।